नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले के सरकार थ्रेसहोल्ड संबंधी व्यवस्था परिवर्तन करऽ लागल छै। किछु दिन पहिने हल्ला के बीच छोटका दल सब अपन अपन आक्रोश व्यक्त केने रहे। अब यह क्रम में निर्वाचन आयोग एकटा आरो अस्त्र छोड़लकै यऽ। ओ छै जे आब राष्ट्रीय दल के मान्यता पाबऽ के लेल थ्रेसहोल्ड के मात्रे नहि, 3टा प्रदेशसँ प्रतिनिधि सभा सांसद जीतल हेबाक चाही, से व्यवस्था करऽ के प्रस्ताव केलकै यऽ। जाहि के बाद की छल जे छोटका दल सबके ई जे डगर छै से आरो कठिन होबऽ वाला छै। किछु दिन पहिने सरकार के ई तैयारी छै से कहि कऽ आब जे मधेशवादी दल सब तऽ एक मोर्चा बनाबऽ के तैयारी कैये रहल छलै, संगे छोटका दल सब सेहो एहि तैयारी के लऽ कऽ विरोध जनबैत छलै। मुदा आब आबि कऽ निर्वाचन आयोग 5टा आधार सब तय केलकैया जे जाहि के लेल राष्ट्रीय दल के मान्यता पाबऽ के लेल ओ आधार सब पार करऽ पड़तै। जेना कोनो भी राष्ट्रीय दल होबऽ के लेल निर्वाचन आयोग जे प्रस्ताव कऽ रहल छै ओहिमे ई व्यवस्था सब छै जे राष्ट्रीय दल के मान्यता पाबऽ के लेल सबसँ पहिने प्रतिनिधि सभा में 3% के थ्रेसहोल्ड कटबऽ पड़तै, प्रत्यक्ष में कमती में 1 गोटे सांसद निर्वाचित होबऽ पड़लै, आ संगे आब आबि कऽ इहो व्यवस्था थपल जा रहल छै जे 3टा प्रदेशसँ संसद में सांसद के प्रतिनिधित्व होबक चाही ओहि दलसँ। ओहिके बाद थ्रेसहोल्ड के व्यवस्था तऽ छलै हे, आब समावेशी चरित्र सेहो होबक चाही ओहि दल में, संगे राष्ट्रव्यापी संगठन हेबाक चाही, से निर्वाचन आयोग के प्रस्ताव में उल्लेख छै। ई प्रस्ताव एहि लेल आनि रहल छी, निर्वाचन आयोग के कथन छै जे राजनीतिक दल सबके और मजबूत बनाबऽ के अभिप्राय रहल निर्वाचन आयोग के कथन छै। इम्हर आबि कऽ राष्ट्रीय दल संबंधी जे ऐन छै ओहि के दफा 52 में राजनीतिक दल संबंधी व्यवस्था छै, ओहि दफा में संशोधन करऽ के लेल मस्यौदा तैयार केने छै निर्वाचन आयोग, जे मस्यौदा गृह मंत्रालय में पठाबऽ के तैयारी चलि रहल छै। गृह मंत्रालय में गेल ओ मस्यौदा मंत्री परिषद में पहुंचतै, मंत्री परिषद होइत संसद में पहुंचतै आ संसद में पास भेला के बाद में ओ कानून के रूप धारण करतै। आब ई थ्रेसहोल्ड के हल्ला के बीच में तो छोटका दल सब आक्रोश व्यक्ते केने छलैया। आब निर्वाचन आयोग के तैयारी के बीच में आब ई छोटका दल सबके की प्रतिक्रिया औतै से अखन आबऽ के बाकी छै। ओना छोट दल सबके लेल आब ई डगर कठिन छै से कहि सकै छी।